नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। नेपालमे एखन जे नेपाल प्रीमियर लीग NPL चलि रहल अछि, ओहिमे हरेक प्रदेशके टीम सब क्रिकेट खेल रहल अछि। ताहिमे सँ जनकपुर बोल्ट्स आ सुदूर पश्चिम फाइनलमे पहुँचल अछि। तैँ आइ हमसब किछु प्लेयर आ किछु जे फैन सब छै क्रिकेटके, हुनका सबसँ बातचीत करब। तऽ पहिले हमसब रङ्गभूमि मैदानमे पहुँचल छी, जाहिठमन किछु प्लेयर सब देख रहल छी क्रिकेट खेल रहल छथिन। पहिले हुनका सबसँ बातचीत करै छी, तकर बाद जनकपुरके किछु स्थान सबमे आरो जाकऽ लोक सबसँ बातचीत करब कि क्रिकेटके ओ सब कोन टीमके समर्थन करै छै। की नाम छै अहाँके? विनेश धवन। एखन जे नेपालमे NPL चलि रहल छै, ओहिमे कोन टीमके समर्थन कऽ रहल छी? हम जनकपुर टीमके करि रहल छी। किया कऽ रहल छी जनकपुरके? कैलाकि जनकपुरके विशाल सुशलिंग, मयन यादव खेल रहल छै, ओहि कारणसँ जनकपुर टीमके सपोर्ट करि रहल छी। तर सपोर्ट मात्रे करि रहल छी तऽ जीतैके चाही सुदूर पश्चिम। किया, ओना किया? हम ओहिमे फैन छी दीपेन्द्र सिंह ऐरीके। सपोर्ट जनकपुरके कऽ रहल छियै, मुदा जीतक चाही सुदूर पश्चिम, ई तालमेल कतऽसँ मिल गेलै? कैलाकि जनकपुर बोल्ट्स भनेको जनकपुर बोल्ट्स टीम छलैए। अगर ओकरा जनकपुर बोल्ट्स अच्छा अच्छासँ बनेतै तऽ आओरो बेटर बनि सकै छलैए। अपन प्लेयर छोड़ि कऽ, बढ़िआँ बढ़िआँ प्लेयर छोड़ि कऽ जनकपुर बोल्ट्स टीम दोसर प्रदेशके प्लेयर किनलकै, जे अपना प्रदेशके के पी ओली खेलल, के पी ओलीके कैप्टन जे मैन ऑफ the series भेल हरिशंकर साहके नहि किनलकै, तऽ हमसभ ओहि कारणसँ बहुते दुखित दुखित छियै एहि टीमसँ। अच्छा, एते दिनमे जे NPL सब भेलैए, ओहि सबके खेल सबके बारेमे की सब कहऽ चाहबै, केहन लागल? नेपालमे अगर खेल भऽ रहल छै तऽ खेलाड़ीके लागि ओहिसँ बड़का पर्व कोनो नहि छै। खेल होनाइ बहुत जरूरी छै। अखन जे खेल भऽ रहल छै से खेल देखऽके लेल कहबै तऽ जनकपुरके होइ चाहे नेपालके अन्य क्षेत्रके आदमी सब होइ, सबके काठमाण्डू जाय पड़ै छै। यदि इहे जे हरेक प्रदेशमे जे स्टेडियम बना देतै तऽ कतेक फायदा होइतै? एना छै, अभी जेना अभी गेम भऽ रहल छै NPL, हमरा सबके जेना जनकपुरमे एगो रङ्गभूमि मैदान जे बनल छै राम जानकी क्रिकेट स्टेडियम कहि कऽ रजौलमे, अगर ओहिके ओहिपर अगर जे मेहनत कयल जाय तऽ ओ कीर्तिपुरसँ बढ़िआँ स्टेडियम बनि सकै छै। ओहिसँ अच्छा जगह छै, ओहिसँ बढ़िआँ छै। आ अगर अहू जगहपर गेम होइतियै तऽ शायद आओर क्राउड होइतै, कैलाकि जनकपुर बोल्ट्सके आदमी सपोर्ट करै काठमाण्डू जा सकै छै तऽ अपना जनकपुरमे किए नहि करि सकै छै? ताहि कारणसँ जनकपुरमे स्टेडियम होनाइ बहुते जरूरी छै। आ एहिके प्रतिनिधि, एहिके नेता, एहिसँ सम्पूर्ण नेतागणसँ अनुरोध छै कि अपना मधेशपर आ अपना जनकपुर भूमिपर मेहनत कयल जाय आ एगो बढ़िआँ क्रिकेट रङ्गशाला बनायल जाय। अच्छा, अहूँ देख रहल छियै, प्लेयरके रूपमे छियै एखन, अहाँ सेहो क्रिकेट खेलै छी? जी, हमहूँ क्रिकेट खेलै छियै। हम मदन भण्डारी क्रिकेट स्पोर्ट क्रिकेटसँ हम जेना के पी ओली कप खेलले छलियै, जे नेशनल गेम छै। आ हम एहनके बहुते बच्चाके क्रिकेटो सिखबै छियै आ खेलबो करै छियै। हम क्रिकेट प्लेयर छी, जिला लेवल खेलै छी, प्रदेशो खेलले छी। की इंस्पायर केलक अहाँके क्रिकेट खेल चुनऽके लेल? क्रिकेट खेल चुनऽके लेल एगो उमङ्ग, एगो जिद होइ छै, से मात्रे। घरसँ हमर पप्पा मम्मी आ पर्सनली हमर बड़का भैया बहुत सपोर्ट करै छै। ओहि कारणसँ क्रिकेटमे हमरा एते इन्ट्रेस्ट छै। आ क्रिकेट इन्ट्रेस्ट भनेको क्रिकेट हमरा लागि एगो जेना कते नशेरीके लागि गाँजा नशा छै, तेहने हमरा लागि क्रिकेट नशा छै। हम क्रिकेट ग्राउंडमे अपन पूरे दिन बिता सकै छी, ताहि लागि क्रिकेट हमरा लागि बहुते बेस्ट छै। हम ओहि अच्छा, हम एकटा प्रश्न आरो करै छी। जे क्रिकेट खेलै छै, यानि कि खेलाड़ी सबके लेल सेहो क्रिकेट कहबै तऽ बहुत उत्साहपूर्ण होइ छै, जे कहै सम्पत्ति होइ छै एकटा, मुदा जे क्रिकेट देखै छै फैन सब सेहो ओतबे उत्साह होइ छै, किया? एहन की जादू छै क्रिकेटमे? एके चीज कथी कहली, क्रिकेटके नशा एहन छै, अगर केकरो पर सवार हो जाय, ओ नशा छूटैवला नहि छै। आ रहि गेलै फैनके बात, तऽ फैनके उमङ्ग होइ छै कि हमर कोइ आदमी हइ ओ जीते, ओकर कोइ आदमी ओ जीते, लेकिन हार जीत एगो जगहपर फैनके एगो उत्साह अपना जगहपर रहै छै। कैलाकि कोइ चीजके फैन अगर होनाइ बेटर बेटर बहुते बेटर चीज छै। कैलाकि जेना आब कतेक आदमी क्रिकेटके फैन छै, कतेक आदमी फुटबॉलके फैन छै, लेकिन नेपालमे कहल जाय तऽ फुटबॉलके फैन बहुत छै। जतेक क्रिकेटके छै, ओहिसँ ज्यादा फुटबॉलके छै। अभी जे हिसाबसँ NPL भेल यऽ, ओहि हिसाबसँ हमरा बुझाइए कि आब क्रिकेटोके बहुते फैन छै। तऽ क्रिकेट गेम होनाइ बहुते जरूरी छै आ क्रिकेट एहने होइत रहतै तऽ शायद बहुते बेस्ट रहतै नेपालके लागि। जखन कि राम जानकी रङ्गशाला छै ओहिठमन क्रिकेट खेलऽके लेल, तखन अहाँ सब एहिठमन पिच बनाकऽ किया खेल रहल छियै? एना छै, हमसब क्रिकेट 12 बीघा चिन्है छी रणभूमि मैदानसँ। आब जेना ओहन बनलै यऽ तऽ ओहन फण्ड एलैए, लेकिन एहि अपना गोजीसँ, अपना जेबीसँ पैसा खर्च कऽ कऽ हमसब ओहन बना रहल छी। जेना आब कतेक प्लेयरके कथी कहै छै ओकरा, तृतीया गाछी ओरी घर होतै, कतेकके उमङ्ग होतै कि तृतीया गाछीमे ग्राउण्ड बनै। हमरा सबके 12 बीघा छै तऽ 12 बीघामे नहि कोनो मेहनत कऽ कऽ अइयन जेना ओइयन मेयर पैसा देलकै 10 लाख, 15 लाख, 5 लाख जे होइ, ओहि फण्ड देलकै नेट बनाबैके लागि, हरेक चीज करैके लागि, तऽ हमरा सबके किए नहि? कैलाकि हमहूँ सब एगो क्रिकेट प्लेयर छियै। अइयन से अगर जनकपुरके क्रिकेट जहिया गिरी छलै नीचा ने, तहिया हरिशंकर साह जनकपुर क्रिकेट एकेडमी खोलिके जनकपुरके क्रिकेट ऊपर केलकै। आ जनकपुरमे 12 बीघा कहिकऽ एगो मैदान हइ, एहि मैदानपर कोनो फोकस नहि भऽ रहल छै। तऽ हम कहबै मेयर जीके, मेयर साहेबके कि एहि मैदानपर फोकस करू आ अहू मैदानके बनाउ। ओ मैदान बनेलियै, ओहि मैदानपर खर्च केलियै, बहुत खुशीके बात छै। कैलाकि कतहु होइ क्रिकेट एकदम बढ़िआँ बात छै, लेकिन अइए क्रिकेट होनाइ एकदम जरूरी छै। कैलाकि 12 बीघामे क्रिकेट होतै से आर ओहियन होतै रजौलमे होतै से बहुते अन्तर छै, तऽ एहिनो फोकस करू। जेना अहाँ कहलियै बहुत अन्तर छै ओतऽमे, तऽ की अन्तर सब भऽ सकैए? अगर अइयनके क्राउडके आ ओहियनके क्राउडके फरक हो जाइ छै। आब जेना ओहियन इंटरनेशनल ग्राउंड भऽ गेलै ओ, तऽ ओहियन नेशनल गेम सब ओते जल्दी नेशनल गेम मात्रे खेले मिलतै। जेना आब प्राय टूर्नामेंट सब हो रहल छै, जेना अभी इंटर कॉलेज होती अइयन जे अभी ग्राउंड बनि रहल छै इंटर इसकुलके लागि, हमसब अपना जेबीसँ लगभग 70-80 हजार रुपैआ खर्च कऽ देले छियै एहिपर। आ हमरा बुझा रहल अइ अभी 1-2 लाख रुपैआ आओरो खर्च होतै एहिपर। जेना अभी देखै छियै, एहिसँ पहिने अहाँसब 12 बीघा अभी रहल होबै तऽ पूरे ई बाँससँ हमसब घेरा कऽ के रखले छलियै, लेकिन बियाह पञ्चमीमे ई घेरा उखाड़ि देलकै, बाँस उखाड़ि देलकै, तऽ हमसब आब पूरे एकदम घरसँ बेघर हो गेल छी। तऽ अहूके ऊपर फोकस करऽ पड़लै, कैलाकि हमरा सबके कमसँ कम ग्राउंड जे घेरल छलै ओहिपर फोकस कऽ दू। हमसब ओहि ग्राउंडके फेरसँ सुरक्षा कऽ के हमसब खेलै चाहै छी गेम। की नाम छै अहाँके? रमन ठाकुर। NPL मे ककर सपोर्ट कऽ रहल छियै? जनकपुर बोल्ट। किया कऽ रहल छियै जनकपुर बोल्ट्सके? अपन मतलब अपन मधेश खेल रहल, अच्छा बात है लागि। अच्छा, जनकपुर जे फाइनल तक पहुँचलै यऽ, केहन लागि रहल यऽ अहाँके? बहुत अच्छा लागि रहल है, मतलब अपने मतलब मधेश प्रदेशके आदमी सब पहुँचल है, बढ़िआँ बात। केना लगैए फाइनल जीततै कि नहि? हमरा तऽ लगैए हँ जीत जाइतै, कैलाकि सब मैच जीतल 1-2 मतलब हारल रहै कोनो बात, आरो जीत जाइके चाही फाइनल। अच्छा, जखन काल्हि खनके मैच कहबै तऽ बहुत दयनीय स्थिति छलै, हारा हारा तक जनकपुरके भऽ गेल छलै, लेकिन अचानक जीत गेलै, ओहिके विषयमे की कहबै अहाँ? देखू गेम मतलब गेममे कुछ कहल नहि जाइ छै से इहे टीम जीतै कि उहे टीम जीतै, मतलब गेम कभी तो पलटि सकै, एगो एगो खिलाड़ी गेम पलटा दी सकै, एगो खिलाड़ी मतलब गेम अथियो कर सकै, तऽ ओहिके लागि मतलब खिलाड़िए से ही गेम पलटेतै, मतलब पलटबी। की नाम भेलै? हमर नाम नीरज कुशवाहा। अखन जे NPL चलि रहल छै नेपालमे, ओहिमे कोन टीमके सपोर्ट कऽ रहल छी? ई तऽ पूछैवला बाते नहि, जनकपुरमे छियै तऽ आब तऽ जनकपुरेके सपोर्ट छै, लेकिन दोसरके विपक्षियो नहि छै, लेकिन जनकपुरके ज्यादा सपोर्ट करै छियै। अच्छा, काल्हिके मैच केहन लागल जखन फाइनलमे जायवला जे मैच खेललकै जनकपुर हारा हारा स्थितिसँ तकर बाद जीत गेलै? देखियौ जनकपुरके टीम तऽ खतरनाक है, ओहिमे जेमी निसन जे छल सबके फेवरेट होतै, हमरो बहुते फेवरेट है, ओकरे कारण हम कहब जीतल, ओ थ्रिलिंग मैच छल पूरा। अच्छा, काल्हि जे मैच हेतै फाइनल, ओहिके लेल की कहबै? काल्हि तऽ सुदूर पश्चिम तऽ ओना स्ट्रॉन्गे टीम है कहबै तऽ, लेकिन जनकपुर छोड़तै नहि, एक बेर धोखासँ जीतऽ देलकै ओ दोसर बात है, लेकिन आब नहि छोड़तै, आब जनकपुरे जीततै। मतलब धोखासँ जीतऽ देलकै? हँ, धोखेसँ कहबै से, आब जनकपुरे जीततै। अहाँके नाम की भेल? विशाल पासवान। अहाँ कोन टीमके सपोर्ट कऽ रहल छी? आब दोस्त जे कैसे गेला जनकपुरमे रहैवला बात छै, आब सपोर्ट तऽ जनकपुरे करऽ पड़लै। नहि, ई बात मतलब जनकपुरमे रहै छियै तै सपोर्ट करबै कि नीक खेल रहल छै तै सपोर्ट करबै? नहि, जनकपुरमे रहल छी ताहिसँ निक मिथिलाके शान है, ताहि दुआरे जनकपुरके सपोर्ट पूरे फुल सपोर्ट छै हमर तरफसँ। अच्छा, आरो टीम सब केहन खेल रहल छै? आरो टीम सबके लऽ कऽ की कहबै? आब की कहबै, एहिमे तऽ दुनू तऽ आब गेलै फाइनलमे, तऽ दुनू तऽ स्ट्रॉन्गे टीम हेतै, तऽ सपोर्टमे आब केना स्थिति बुझाइए जनकपुरके, काल्हि खन जीततै कि नहि जीततै? काल्हि तऽ श्योर जीतबे करत। आब ई नहि, आब गेम है तऽ हार जीत कोइसँ, लेकिन हमरा बुझाइए जीतबे करत। आब ओकरो कम तऽ केकरो नहि मानऽ पड़तै, सुदूरो पश्चिम तऽ सभेके हरा कऽ आयल, एकेटासँ हारल है, लेकिन जनकपुर 2 गो 3 गोसँ हारल है, लेकिन जीतै ला तऽ जनकपुरे जीततै, फुल सपोर्ट है। ओनाहितो सीता माताके ठाँव है, हारिए नहि सकै है। तऽ अहाँ सब किया नहि गेलियै देखऽके लेल? ढोबो हुअ पड़ै, ढोबे नहि तऽ केना जेबै? अच्छा, ओ स्टेडियम कहबै तऽ काठमाण्डूमे भेलाके कारणसँ जनकपुरके आदमी सब ज्यादातर नहि जा सकलै, ओहे जे अगर जनकपुरमे भऽ जेतै तऽ कते सहज होइतै? हम कहली ने ढोआ नहि भेलै तऽ नहि गेलियै, मानू एतऽ रहितियै तब कथी छलै, ओतऽ जाइ लए 52 बीघामे बना कतहु स्टेडियम रहितियै तऽ जाकऽ तऽ देख लैतियै। आ जनकपुरके वासी आओर था है क्रिकेटके कते बड़का फैन है, एतऽ रहितै हमरा आरके सजिलो होइतै, हमहूँ आर अपन दिलासा दऽ दैतियै देख कऽ। आब नहि है तऽ कथी कहबै, हटाउ, हम आर देख लेबै हॉलेमे जाकऽ।